ई हमर गाँवके मरीन ड्राइव है, तऽ फील लऽ सकै छी अहाँ मरीन ड्राइव वाला। मिठाई है यौ, तऽ एहि पर ई खा कऽ उड़ि सकैए आदमी कि नहि से कहू पहिले। ओझरा ओझरेबितो छी अपने? हँ, सब टोटल चीज अपने करै छियै। माछ बनि कऽ कम्प्लीट। आइ लगै छै होटल सबमे नहि बनबै छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आ हमर गाममे एकटा चीज खास छै, हमर गाममे छोट सन मरीन ड्राइव कहियौ, जुहू बीच कहियौ, से अहाँ फील लऽ सकै छी। एकटा बड़का पोखरि छै, ओहिके चारू कात घाट बनल छै। तऽ रातिमे हम एलहुँ हेँ देखबै लए, शान्ति छै आओर कते नीक हवा आबि रहल छै, देखबै छी। आ लहर पानिके बहुत सुन्दर लगै छै। ई छै अहाँके पोखरि, काफी पैघ छै, एखन तऽ कनि सुखा गेलैए। देखियौ एखन कियाकि पानि नहि भेलैए तऽ घाट सब नहि तऽ पानि एतऽ तक भरल रहै छै। ई मन्दिरके सामने छनि माँ दुर्गाके मैयाके मन्दिरके सामने। ई देखियौ शानदार छै, एकदम एक नम्बर हवा आबै छै। एम्हर बैसै लए अपन व्यवस्था कयल गेल छै, अहाँ साँझके एहिठाम बैसू, हवा खाउ। नहि कहै छै पानिवला हवा, पोखरिवला, से खाउ। देखियौ कते सुन्दर लागै छै। उम्हरो बनल छै, उम्हर से बढ़िआँ एम्हर बनल छै। एहिपर अहाँ बैसू आ ओ मरीन ड्राइववला फील अहाँ लऽ सकै छी। एकदम हवा एखनो एक नम्बर आबि रहल छै, हरदम हवा आबै छै एहिमे। चारू कात गाछ छै, पोखरि छै पैघ, जल हवा जकरा कहै छै। देखियौ आ एतऽ बड़का टाके पाकड़िके गाछ छै, खूब बड़का पाकड़ि छै। उम्हर ओतऽ वएह पीपर छै बड़का, पैघ पैघ गाछ सब छै। एहि कोना पर नहि छलै तऽ लगा देल गेलैए। ओतौ एकटा बड़का पीपर छै, पैघ गाछ सब छै। आ पीपल अहाँके रातिमे ऑक्सीजन दै छै, 24x7 oxygen दैवला गाछ होइए। देखियौ ई पाकड़िके गाछ छै, फड़ल छै पाकड़ि। ई हमर गाँवके मरीन ड्राइव है, तऽ फील लऽ सकै छी अहाँ मरीन ड्राइववला। साँझके समयमे या रातिके समयमे जेना घरमे रहलहुँ, 2-4 गोटा आयल छथि तऽ एतऽ आबि कऽ बैसै छियै, एकदम फील अबै छै मरीन ड्राइववला, शानदार मजा आबि जाइ छै। कियाकि हम मरीन ड्राइव गेल छी, बैसल छी ओतऽ, तऽ ओहि नहि जे हवा एकदम भऽ सकैए ओतुका हवा कनि प्रदूषित होइ, गन्दा होइ, लेकिन एहिठामका एकदम फ्रेश। गामके हवा बुझै छियै फ्रेश रहै छै एकदम। 11:30 करीब बाजि रहल छै रातिके, 11:30 11:45। पूरा सन्नाटा छै, खाली 1-2 आदमी ओतऽ रेस्ट कऽ रहल छथि। देखियौ देखेबे केलहुँ अहाँ सबके, शानदार छै, तऽ एक नम्बर हवा आबै छै, एखनो सॉलिड हवा आबि रहल छै। ई तऽ घाट एहि कातसँ छै बनल, ना पूरा छै बनल, लेकिन ओहि कातसँ बेजोड़ लागै छै बैसैमे। देखियौ अहाँके एतऽसँ नहि देखायत, देखियौ एतऽसँ बुझाइ छै पूरा अहाँके हम समुद्रवला फील। लेक व्यू लऽ सकै छी ने, लेक तेक रहैए तेना लगै छै। काफी पैघ पोखरि छै। मिठाई है यौ, तऽ एहि पर ई खा कऽ उड़ि सकैए आदमी कि नहि से कहू पहिले। उड़ि सकैए कि नहि? उड़ा देबै ने तऽ लोक सबके के लेतै? हँ नेने अबियौ, हमरा संगमे कैश नहि अइ। कनि एक बेर ओ बजे ने, हॉर्न बजेऔ ने कनि। अपने बनबै छियै? हैं, कतऽ घर भेल? हमर घर मधुबनी। अपने बनाबै छियै यौ? हँ। रंग मिलबै छियै ने कनि मनि? रंग इएह खाय वाला रंग दै छियै, से मिठाई मे पड़ै छै। ओएह रंग ओहि बच्चामे सब गोटा खेने हैत एक ने एक बेर कि? बच्चामे तऽ खेने हैत, आब नहि एते आबि गेलै कुरकुरे तुरकुरे। हँ, बच्चा आरमे पहिले हमरा आरके समयमे बेसी इएह चलै छलै ने, कुरकुरेके कहाँ पतो नहि छलै। हवा मिठाई, मसल गिट्टी। हँ, उएह सब। हँ। पापड़ी। हँ हँ, ठीक छी भाइ। देखै छियै आइ अहाँके किया रोके लगा पता नहि, भऽ सकैए अबैए लऽ कऽ। हमरा लग कैश होइ छै ने संगमे। आब अहाँ सब ऑनलाइनो रखियौ। हँ, तऽ रखऽ तऽ पड़तै, जमाना जेहन चलि रहल है की नहि, तऽ आधा आदमी कहत पाइए नहि है। पाइए नहि, सही बात। ताहि दुआरे हवा मिठाइ हम लोक सबके एहि दुआरे देखा दै छियै। देखियौ कै रुपए छै यौ? 5 रुपए एकटा पन्नी। अहाँ सब बच्चामे कै रुपए खेने छियै? 8 ने, 4 ने। 4 आने, आइ 5 रुपए भऽ गेल। बुझियौ ई एकटा हवा मिठाइ ना एतै तऽ एकटा हमहूँ खेबै। देखियौ ई अहाँके याद रहबाक चाही। लिअ यौ, 5टा दियौ। ओझरा ओझरैबतो छी अपने? हँ, सब टोटल चीज अपने करै छियै। ठीक छै। हवा मिठाई, लेकिन एहन बनैयौ जे आदमी उड़ि जाय खा कऽ, तहन ने भेल हवा मिठाई। देखियौ, हवा मिठाई बचपनमे निश्चित खेने हैब। हवा मिठाई ओ लाल भऽ गेलै, जरि गेलै गप मारै के चक्कर। ओ गप नहि छै, ओ दोसर चीज छै। माछ नहि छै, तेल छै माछ। चर्बी। हँ, एहि सबसँ बेसी गेलै तेल। तेल कनिके देने छै। माछ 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 माछ। कहलहुँ हेँ जे लोकसभ कहै छथि माछ माउस माछ माउस खाली खाइ छी। की करबै, जकरा जे पसन्द होइ से खाइ छै। अहाँके किया नहि पसन्द अइ? आब हमरा हमरा नहि पसन्द अइ तऽ सबके नहि पसन्द हेतै? खाइ छियै अहाँ तऽ नहि खाइ छियै, हमसभ खूब खाइ छी अपन। जकरा नीक लागै छै से खाइ। मम्मी खाली बनबै पर। मम्मी बनेथिन तऽ खेबै तहन ने बनेथिन, नहि तऽ आ मासु भातके डिमांड छै। आब मासुओ भात हेबाक चाही। लोकसभ कहलकै मासु भातवला वीडियो बड़ दिन भऽ गेल। टेंशनमे छै, इम्हर उम्हर ताकै छै की। आइ माछ माछ दुनू बन जेबै लोक, लेकिन माछे टा ने बनै छै ने। माछे टा बनतै, मासु नहि बनतै आइ। मासु काल्हि हम नेने आयब। दोसर दिन बनतै। दोसर दिन बनतै। इम्हर माछ बनि गेलै, तरा रहल छै ने। आइ बेसी छै, बेसी क्वांटिटी, बड़का माछ बेसी जोरगर आबि गेलैए, से चलि रहल छै। मसाला गाजरके हलुआ जेना बुझाइ छै देखैमे, लागै छै गाजरके हलुआ रहै। सुरसुरी लागै छै, मसाला छै खड़गर। आमिल देलखिन हेँ खटाइ लए। माछ ने आमिल खटाइ भेली। आमिल कहाँ छै? तऽ कच्चा आम काटल छै। एखन आम आमे छै। भेटै छै तऽ आमिल किया देतै? एखन आमे भेट जाइ छै। एखन टमाटर टमाटर किछु नहि दियौ। टमाटर थोड़े पड़लैए, आमेमे भऽ जाइ छै काज। सुख सुख माछ बनि कऽ कम्प्लीट। आइ लगै छै होटल सबमे नहि बनबै छै झुसगर एकदम। एते तेल किया देलियै? ते माछेके तेल छै। पैघ रहै ताहि दुआरे। वाह, ई प्योर माछ जे छै नहि होइ छै भोज तोज, एकदम झोसगर गमक आबि रहल छै। कैमरामे गमक नहि घुसत, हमरा गमक आबि रहल है।